कहाँ छी नहीं रे पहिले पूरा काम ताम कइए किए ई नहीं कि मरद पुरुष बैठल है बैठले त से आइल खाली पेट में आगि लागले रहै छै पता नहीं भनर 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 हाथ में जे छै ने कनिको काबुए नहीं लगै छै काबुए नहीं लगै छै खाओ आ देख गिरू कथी की कनी अहाँ के लेट भ जाइया अहाँ सब ना खानो दै के तरीके दे जना दुश्मन दाइल के त ससुरे नहीं गेली दाइल ठीक हां ये ज्यादा हमर फिक्र नहीं काल कर बुझलु हैं आ गिरा वाला बात कथी कहलिए अहाँ ये हैं त खाइ जाओ न खो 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 बहुत ज्यादा नहीं की खाओ खाए से पहिले त 10 टा जे छै टोना लगा दै छै हैं बजबै त कहै छै बाजै छै बजबै त कहै छै बाजै छै अनुभव क खाइत कला कनी चुपचाप रहे के चाही ओनाहि तो बजबी त बमके ओनाहि तो बमकते रहे जना गुस्सा हरदम नाके पर रहे गुस्सा गुस्सा हमरा सब केला करै छियै अहाँ सब चाय देख कोई अहाँ सब चाय तकलीफ या न चाय देख कथी चाय के कोरा मरा के छियै ई कबो हम करू हां ई त बाजबे नै करू ठीक छै न सब अहाँ लग में जे छै ने मुंह में टेप लगा लेतै अहीं खाली बाजू गिरथाइन भऽ गेल छी अहाँ हां हम त गिरथाइन नै छी हम छुछुन्नर छी देखै नै छी अहीं दुनू बाप बेटा के भरि दिन छुछुआइत रहै छी छुछुन्नर जकाँ तते बोली जे बढ़ि छै जे बजै छियै से किया बजै छी बाजब नै त हां जेकरा घर में दू दू गो मर्द रहतै ते मौगी जते काम करै ला मौगी कमाय के आनतै मौगी कमाय के बड़ नीक लागै छै हुनका सब खाना केहन छ खाना त बड़ नून लेकिन ज्यादा धऽ दै छै पता नै की करबी की करबी ओहला बजबै त 1000 ओ बुझाइया एकर दिमाग जे छै ने कतौ और रहै छै हां मिलैया न त तै दुआरे किया न त बना लै छी लाज लिहाज त मिलतै किया नै मिलतै किया नै घरक गार्जियन छियै जे कहबै त एतै खाना हां एते खाना खाना ऊपर से आबै छै न ऊपर से खाना गिर के आबै छै जे कथी से मिल कहीं से आबे बने है न हिनका सबके लाज लिहाज त छने ने हां कहै छै लाजो के नै लाज आ पेट भरला से काज से वाला हिनका करा जे उसरैया त उसरत नै त सब कर्जा वर्जा लेलक सब कथी कऽ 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 हां एको बेर पूछै जाइ छथिन दुनू बाप बेटा में से जे कतऽ से दालि बनै छै कतऽ से तरकारी खाइ लेल खाली एगो सब्जी नै खेबो दू दू टा सब्जी ओते टेंशन लू अपने सर पर टेंशन ओ त ई सब टेंशन नै लो हम टेंशन ली लाज लिहाज नै छै अहाँ जाउ ग सुतू ग हमरा सबके खा दिअ जब बुझतो खाय लगै छै कखन जरूरत हेतै त हम मांगि लेब जा बड़ दिमाग चखने छी अहाँ अहाँ त बाजू नै अहाँ त चुपचाप रहू ठीक छै न ज्यादा अहाँ ने भाषण नै दिअ की चाहै छी अहाँ ये हैं की चाहै छी बाबू लग मारी अहाँ के बाबू लग अहाँ जे मारब कथी साथ मारब यौ हां अहूँ ने मारब त देखै छ घुस लड़ै छै हमरा साथ लड़ै छी ये मुंह लगे त जंगा के सजे त पता आ काहे कहिया ने खाइ के छन त खाओ त भागो त सब ठीक छै न देख आही चाल पर बात मरद खाए त चुपचाप रह के चाहिए औरो ये अब तो नहीं छै से नहीं सिखने छै नैहर में नहीं सिखने छी पटर पटर बोलल अपने कहब न अपने बापो के छलमल्ली छूटत आ अहूँ के छलमल्ली छूटत कथी का कथी का भी गे अहाँ के बाप ने सिखेने या अहाँ के बाप ने सिखेने या जब औरत के कमाय के इनके दीन हां कि औरत के कमाई खाए के लेल सिखेने या ये कमेबे करते कहिया कमेतन कहिया एगो की कहबो जे टोल में सबहक कर्जा वर्जा सबहक छै हां कहिया सतै केना सतै तै दुआरे हम गेलो काम करे के लेल आप से जहिया खाना खायब ने कान में रुई धऽ के खाना खायब बुझला रुई किया धरबे मुंह कर नहीं तन बंद कर मुंह सी देबै हम एक दिन सी देबै एक दिन देखै छियै देखै छियै एक दिन जे छै सुई लेबै आ सी देबै आ देखी ने सीख देखी ने सीख ते पत्र हम बतबै छियौ देखी सीख एहन सीब ने त कोनो डॉक्टर इलाजो नहि कऽ पाए हम की चाहै छियै हां लाज लिहाज त छले ने हिनका सब करत जब बुढ़वा के नर्सिंग तेज होत ना त फिर बुझ लेबै की कहलखिन देखै छी रे मुंह मुंह जवान कहीं सम्हारतै सम्हारतै तू जो घर तू जो नहीं जाब घर में एते बैसल चथर के बैस रहल हां बैसल न चथर के बैस लाज नहीं लगै छौ पटर पटर पानी उधर के ना ससुर लग में बैस गेला बाल्टी में पानी छै उठ के पी लो ठीक छै देख छी कते चल गेल बोलिए धो बबू धो देबो सीधे हम कतेक साथी में हो देबो कतेक साथी में एना से बात करै छै करबै ने त अहाँ सब किया लाज लिहाज करती आइ ओ हमरा कतेक दुकान वाली मुगी कतेक हमरा अथी केलक हँ जाइ छी खाना खा के जाइ छी ओकरा 10 टा बात के कहत ओकायत ककरा बोल जे हमरा ओकायत ओकायत हिनकर सबके बड़की टा के छन एतेक बड़का ओकायत छन जे किछु कहबै नहि तैं ओकर सबहक कर्जा वर्जा लऽ के रखने छथिन रोटी लगाओ रोटी रहतै तऽ साग काटे वाला बजियो सगा चुई सब देखो बजि सगा आ देखो कहै छै रोटी नहि छै बताबऽ देखै छ मतलब भरि पेट नहि खाइ हम भरि पेट नहि खाइ हैं ये मरद पर जाय मांगे तै पर देहलो हां हमरा खा के पेट भरि लिअ मोट सोट छियै कि पेट भरि जायत अहाँ सबके गे अपने तऽ भरि थारी खा खा के जे छै ने की कहियो नहीं औरत सब लंग बैठ बैठ के खिस्सा पे हानि क क के मोन हिनके जकाँ छै ने हिनके तुम बाप बेटा छै जे औरत सब लग जाके बैसै छियै हम तऽ सेट के बैठ छियै ने ई सब थोड़ा जिनाइ हराम क देले देखै छी छै ने कथि जिनाइ हराम क देले जिनाइ हराम क देले आ काट देलियन हँ ठीक छै ने खाय के छौ दिन तऽ खाओ आ नहि तऽ राखि देथुन थारी दालि लेबा खो हमरा दालि से उठे तो एलर्जी बा दालि दालि ने दही दियौ दही है दही जो कहै छै तऽ लाबू हां आनि दै छियै ये कस्तारा फोड़ने तब ठीक होगी का तब मोगी थी हैं खाने दे नाम किया ले छियै हम चले छी नाम लेब नहि तऽ हां कस्तारा लेब महीस वाला गोली महीस वाला पर चढ़ के चुप रोज पीटे ने ओ बाबू खाना खाना खा खाना कैला जे छै पैसा पैसा ना देखा आने के कैला तर सबै छ हो हां त जब बुझी बुढ़वा बैसल है त कहीं मुंह बंद क के रख हां देखै छियै एक दिन लेबै लोढ़ा आ मुंह के तुकुच हां जरूरियो मौगा नहीं तन मौगा भरि दिन जे घुमैत रहै छिन से हां एक लाज लाज छै दुनू बाप जेने बाप छल जेने बाप छल बाप तेहने छल बापो तेहने छल ओ देखै त पिलुआ पर तोरो बुढ़वा पिलुआ पर तू तोरा हां की बाप तू हमरा बार म बाप हाथ तोड़ देबो सामने हां तोड़ देबो हम तो इनका फक दिया ने इनका खाई ले सब गिरती गिरे में पड़ ली बाबू के फोन कर कथि कहा अपना बेटी के लऽ के जा तोहर बाप पैसा छोड़ो बाप लोग के छो क्या लोग फिर देख हमरा नरसिंह तेज भ रहल हमर नरसिंह अपने बड़ तेज भेल छै कैला रे छै बात के कोच देख देख जा कोच चल कुछ तो बुढ़वा खाना खा ला ना सब त चाहबे कर छै तू मर जा चावल पर देख जा कहीं मुंह संभाल तोरा खा के त खा नहीं त हम त खेबे कर देखो ना एहन पर गरगट के ना निर्लज लोग सब।